छियै। हे, काम धंधा आगे ना फुराई देखी त ई घर में कथी है? तऽ हमरा कथी कहै छी? हमहूँ तऽ भोरे यहीं साथे चौरी गेल छलियै। आब उ घरोमे है आ काम धंधा नहि करी है तऽ हमरा कथी कहै छी? ए, अहाँ के नहीं कहू त यहाँ के ना समझाबै छी ओकरा। ये ओकर जे बात करै छी तऽ ओकर एगो चीज हमरा नहि मन पड़ै हब। आदमी के पढ़ल लिखल है तऽ बुझै छी उ पढ़ल लिखल है कि अपन सारा संस्कार भूल जाता है। उ नंगौटा पेर लै हब आ पूरा घर अंगना घूमै हब। ई चीज सब हमरा नहीं पसंद पड़ैया। कथी कहियौ, जब ये हम चौरी में जाइ छी तऽ खेत पथार के टेंशन, चौरी से घर में आबै छी तऽ घर के टेंशन। देखी तऽ देखी देखी तऽ दुबी दुबी है। ए ए तोरा सबके तऽ जाइ छै जे जे घर में देखला सबके तऽ बुझाइ कुश्ती फूट जेती, एगो घर दुआर ना साफ करऽ होइ। तऽ जाउ ना कहियो गा ना पढ़ुआ भाबो के जे खाली कलमे चलबा अभी कि खुरपियो चलती कभी काल। जेकरा घर में दू दू गो औरत रहती ओकर घर अंगना एहने रहतै। हम केकरा कही? हम तऽ अहीं के कहब ना कि ओकरा कही भाबो के हम कहबै। हमरा बात कहू, एना करू हमरा दू टुकड़ी कर दू आ खेत ला एगो के पठा दियो एगो के माय भाग कतऽ गेली माय? माय की जान गेली कतऽ गेलै? जे तू कतऽ जाइ चल जाइ छी गे? रे मंदिर गेल छलियै। एहने तू मंदिर जो आ घर के नर्क बना के देने रह। अरे तऽ ई हम करबो कि कनिया सब करतौ? तू करतौ, ओ तोर भाबो करतौ, हम करू? जे हम ई बात कहाँ कहै छी कि माय तू कर, लेकिन घर में देख देख कोई जे कतौ से चलि अतौ तऽ कथी कहतौ? केहन गिंजन में ई सब रहै छै। पानियो पीतू अपना घर के कोई? रे बौआ की करबी, ओ पढ़ल लिखल है, नहिए करै छी तऽ की करबी? माटी छुअ में गोबर छुअ में ओकरा महकै छै, तऽ इहे कनिया कऽ लेती तऽ कथी भेलै? देह घटि जेतै। हाँ ये ओकरा माटी छुअ में आ गोबर छुअ में महकै है आ कोनो जे निमन निमन चीज बनी तऽ केना गप दबर खा लै है। हमरा सबके संस्कार ना हवा कि उहे संस्कार है? शर्ट पहन लेली, फुल पैंट पहन लेली आ चल गेली टंडेली करो घूम फिरा। समझेबी तऽ ना होतु गे? उ जे कहते तऽ कहते हमर दियादनी हमर सास बने के कोशिश करिया आ तू तऽ सास छी, तू जाके कहबी तऽ ना के नहीं पढ़ल लिखल तऽ सब अपन संस्कार भूल जेतै आ घर के काम काज छोड़ देतै आ जाइ छै नंगौटा अब जेहन जे तेहने कपड़ा पहन के घूमतै। रे चुप, जे से भाबो के बारे में बजै छी। ए, हम जे से बजै छियै। ए, हमर कलौ अहाँ खेते में ले लियै, हम नहीं रहबै घरे। घरे रहबी तऽ हमरा कुछो न कुछो बजाइए जेतै। ए भगवान, हमरा तऽ यार कुछो नहीं फुराइए जरा। तोरा सुन के ओहने नहीं कुछो फुराइ है। अब उ धिया पुता पेनी तैमे हम कथी करी? तैयो जाइ छी समझाबो, समझाल मानतै तब ना। कतऽ से गई? कथी भेल दीदी? कथी भेल दीदी? आ ये तरकारी एहने बनी है, नहीं नून बुझाई नहीं मिर्चाई बुझाई है, केहन बनैले ह? दीदी हम तऽ निमने से बनैलियै। तऽ हम झूठ बाजै छी गे? गे ओहन तरकारी कुत्तो खातौ, फेकलो होती तऽ केओ सुंगे नहि जतौ, तेहने हौ तरकारी। दीदी निमने तऽ बनैने छली तऽ आब कथी करबै? गे हमरा से मुंह लगबै छै, एहिके मतलब झूठ बाजै छी गे? गे मोट के गे, गे तू आ तऽ योही से कपारे भांगि देबौ। ओहने बनी है गे। गे हम झूठ बाजै छी? तू आ तऽ आइ दागि देबौ, आइ मारि देबौ। हे हे हे, कथी भेलै? हे, कथी मार छी? हे, एकरा तरकारी तक नहीं बनाबे अभी है। तरकारी तक नहीं बनाबे छी, हेबे करी तेहने घर के तऽ एगो तरकारी नहीं बनबाबै छै। माय बाप अतनो नहीं सिखैने हो? हे, कथी सिखतै? नाइटा से तऽ ई बकरी चलबै छलैया, ई तऽ बोंगा के बियाह नहीं होय करवा देलियै एहन जैसे फाटल भांगल से। हे मरि गेलियो, दिमाग खराब करके धैने रहतो। भर दिन ई बिछौना पर आराम करत रही है आ कनिका कहली खाना बनाबे ला तऽ देखियो केना छमकै है। सुनू ना, जाउ कनी बढ़िया से भुजिया तुजिया भुजू, हमरा नहीं घोटाइ। जाइ छी। बड़ बढ़िया, हमहूँ बड़ बढ़िया छियौ। केना खा लेलियै? ए हमहूँ खा लेलियौ। कह न तऽ केना हौ ओनी के हाल खबर? ए सब ठीके हौ। पढ़ल लिखल छी, आब तऽ हम कोनो काम नहि करै छियै आ उ जेठकी है हमर दियादनी, उहे सब काम करै है। हम तऽ मलकानी लेखा रहै छी बैठले। ना बोलले पढ़ल कनिया। लिखल भेली नहि। मारि ना बोलले। हाँ चक्कर पुरल दीदी, आ नहीं ला ढेर रौदा में खड़ा होले, आ नहीं ला। कहू ना, अहाँ कहली तऽ हम कीन के पहन लेलियै। यो बड नीक लगै छै कनिया। हाँ लगै छै बढ़िया। ओझा तऽ कीन के पहन लेलियै, अहाँ कहलियै हमरा तऽ। केहन हवा दियादनी? ये दीदी अहाँ जेहने कहली तेहने साड़ी फाड़ी के हटा देलियै आ ई वाला कीन के पहन लेलियै। आब दीदी हमरा बड़ बढ़िया लगैया। हाँ कनिया, तू पढ़ल लिखल छा। हाँ। कहाँ साड़ी सब पहनबा, ओही में ठीक लगी छा, एहिमे बुझाइल हीरोइनी है। हाँ, आब तऽ हम इहे कीन के पहनबे करबै दीदी इहे सब। आ दियादनी कुछो कहै? बा, ओकरा से हमरा कोन मतलब, मूर्ख आदमी सबके। ए, कथी कह लेतै साई बौरा जी, तऽ क्या करेगा काजी? हाँ तऽ कथी? ज्यादा से ज्यादा दुखी दे होते, मन में चोट दे लगते तऽ भिन्न भऽ जेतै। हाँ, भिन्न होती तऽ भऽ जेतै उहे भिन्न। तऽ। हाँ। तूहू पढ़ल लिखल छा, तोहर घरो वाला पढ़ल लिखल हो। हाँ। दुनू कमाइया खइया, घर में रहिया। आब हमरा जे मोन होतै से बनाबै आ खबै आ सब तर दुनू कोइ घूमबै। हाँ तऽ कथी नहीं घूमते? हाँ। ए, सुन न कनिया, अबेर भऽ गेलै, हम जाइ छी। ठीक है दीदी, तऽ जाउ अहाँ। हाँ, रह। होते जाउ। गेतैया ई चक्करपुर वाली है, हमरा घरे कैला गेल छलैया? ई अपना घरमे तऽ दियादनीके मारि मारि के गदहा बनेने है। ई कहूँ हमरो पुतोहुके न तऽ कान फोड़ऽ गेल छल। आँय, हमरो घर बिगाड़ि देत, हम बुझै छियै। ई हमर घर बिगाड़ऽ गेल। जाइ छी हम अपना घरके सैंतऽ, न तऽ ई कोढ़िनिया हमरा घरके तहस नहस कऽ देत। केहन दशाही कऽ देने हंडी के। नहि देबै तऽ कथी पड़ोसिए भऽ कऽ नहि देलक, आ दऽ दै छी तऽ जेहने तेहने धऽ दी। केहन दशा है, न बहारल रही न सोहारल रही है। हमरा तऽ देह जरि जाइ हबो। कनिया, तू ही करे छ खाना, आ उ कहाँ? हम की जाने गेले, घर में सुतल हब। ओ कैला नहीं ओकरा कहलो खाना बनाब? ए, हम केला जाओ कह लागी? ओकरा जोरे हम मार झगड़ा कर जाओ? चल त, चल ना। ए भगवान, दुख लागी हमरा पेरे ई बुढ़िया। अपन का गेम खेल लै छी। आई हे, ओहि बिछौना पर बैठ के मोबाइल चलबै छ आ खाना बनाते जटकी। हाँ तऽ के बनाते खाना? हम बनाबै। आइ हे, जब जानलो हो जे हम दोसर काम धंधा करै छियै तऽ खाना नहि बनबऽ के चाही टाइम पर? हम खाना नहीं बनबै छियै, अहाँ केना छियै? देखली माय, अही दुआरे ने हम कहै छलियै हम नहि जेबै कह लागी। तो कथी छै सरकार? हम कहाँ पढ़ल लिखल, हमर घर वाला कहाँ पढ़ल लिखल? आबै जाओ खाना बनाबऽ हम। पेट में भूख लगै छौ तऽ नहि जानै छी से हम पढ़ल लिखल छी। आइए माय, ई पढ़ल लिखल है तऽ खाना बना के नहीं खा सकै हब, लेकिन हम मूर्ख चप्पर छी तऽ एकरा गाड़ी में कऽ कऽ के दियै। नहीं तऽ कनिका खाना बना लेल तऽ कथी हाथ टूटि गेल अहाँके? ये, आ तू बना लेबे तऽ तोहर हाथ टूटि जतौ? हाँ। अहाँ लेखा ओते हम मूर्खो नहीं छी से खाना हम जे बनाबऽ, बुझलियै? मूर्ख छी ना तऽ संस्कार में छी, तोरा लेखा बिन संस्कार में नहीं छी। हाँ, जाओ ना, संस्कार में छी कहाँ दुनिया संस्कार अब छै सिखाबऽ हमरा। सब ओहि हाथ दने निकल जतौ पढ़ाई। हम ओते खाना नहीं जाइ छै बनाबे, हम अपना ओहे रहै छली तऽ हम खाना नहीं बनबै छली हँ। तो आइ अपना खाना बनैयै तो अपना ओहि कतऽ गाछी पर चढ़ल रहै चले नाचै चले? गाछी पर नहीं रहै छल चढ़ल, घर में रहै छलियै। घर में रह। देखली माय, अहाँ के चले हमर छोटकी पुतोह बड़ बढ़िया है, संस्कारी पढ़ल लिखल है, केना मुहे मुहे जवाब दै हब? कैला एकरा से मुंह लगा? चला, छोरा के कहबै सब बात, चल। ओ तऽ बाज नहीं आबै लेकिन हमरा लग, बुझलियै? बाजबै तऽ कथी कऽ लेबै? अहाँ कथी कहले बाज के होते? ए, मारबो एक थप्पड़, हम कनपट्टा लाल कर मार के देबो। बुझी ना कनिका एक थप्पड़। मार के बुझी ने, तोरा से के मुंह लगत? तू तऽ हाँ गोबर तऽ जाओ ना। के चोट छै। कहला मुँह लगावे लिए तऽ तो मुँह लगाबऽ अबे आ के मुँह लगेबे नहीं करबे। आई आई के छौरी हमरा बात कहत। अरे बा माय, ओही मुँह। ए माय, केला कनी कथी भेली माय के? कथी भेलैया? छोटकिनमी बात कहलकैया। छोटकिन अगे माय, बात तोरा केला कहलको गे? कह गेल चले खाना बना बना, ताहि लागे हम नहीं बनेबे। हम पढ़ल लिखल छी, हम अपना घरे कुछो नहीं करे छलियै। हम जे खाना बनाऊगा, अहाँ तुम अपने बना लू। ओकरा कहे छलियै, उ पढ़ल लिखल नहीं, अनपढ़ है, उ बनाता है। ताहि लागे। आई गे के केकर नजर लग गेलू अपना घर परिवार पर गई? ये ना तऽ पहले घर में न होइत रहले हुआ। ये, एहिमे ककर नजर लगतै? ओकरा पढ़ाई लिखाई के घमंड है, अखन के जमाना के लड़की है, ताहि दुआरे ओते छलकै है। ये, हम तो सोचली पढ़ल लिखल लड़की भाई जोरे बियाह कर देबी तऽ जे जे हमर घर बढ़िया भऽ जायत, हाँ, शिक्षित फैमिली भऽ जायत। हम की जाने गेली कि पढ़ल लिखल आबि के हमरा घर के नर्क बना देतै। रे, केकरो नजर नहीं लगलौ। दौड़ दौड़ के आबै छौ चक्करपुर वाली। के अबै छौ? चक्करपुर वाली एकर कान भरे छौ ओए। अपना घरे? हाँ, ओए बिगाड़ देले हौ। रे बा, चक्करपुर वाली अपना घरे आबै छौ के? से बात तू सब छुपाने छले हमरा से। हम आइ देखलियौ हँ। आइए त कहाँ है एको बार जे हमरा कहलियो? उ त केहन केहन घर के बिगाड़ के धऽ सर देने है। पूरे टोला के चक्री आने है चक्करपुर वाली, आ तब जा गए मैं उठता। ए चलो तक इनका चल तो चक्करपुर वाली घरे। चल। ये ने घर के फड़ती हूँ दोसर के घर के। गे मोटकी गे, तोरा बहारो के ढंग ना हो। देखी तो सब तो लागले है। बाहर में करै छी दीदी, हवा से लागि तब कथी करी हम? गे मुंह लगेबे हमरा से गे? हैं, जखने बोली छी तखने टनसनी जवाब दऽ देलक। हम कथी कैली दीदी? हम बाहर में तऽ करै छलियै। एहने बहारी है? एतनो नहीं सिखेलु तोर माय बाप? खाली खाइ छै आ सुतै छै। दीदी, कुछो करै छी तऽ हमरा मतार बाप पर केला चलि जाइ छी अहाँ? तो हम मतार बाप सिखैनी नहीं हो तो जइयो के का पर हम कैला मार छियै एकरा? ए एको गो काम नहीं नीक से ए करे ए है। चक्करपुर वाली, ए अहै छी आदमी आय और नहीं टोला पड़ोस में कोई आदमी ये ना जाए अपनो घर के नाश करे छे आ टोलो पर हमरा घर में हमरा भाबो के यहाँ कान फोड़े वाली के। हां। यो दया गे, हम कान फोड़ली? उ कैला अबैया त? रे बा, उ अभी कि तू जाइ छी त हमर बात त मानबो करी है ना। जेहने जेकरा से ही करती ओकरा ले न जाता। ए चक्करपुर वाली, ओते जाय से कल्ला के डर अपना घर में रहबै आ दामोदर ले रहबै, असगरुआ घर में नहीं चलब। त अहाँ अपन भाबो के समझैयौ जे हमर बात नहीं मानतै। नहीं नहीं, जेहने अपना दियादनी पर शोषण करै छी तेहने हमरा दियादनी के बिगाड़ै छियै। गे हम बिगाड़ लिया? उ त अपने बिगड़ल हब, हम कैला बिगाड़ है लिया? जे हमन होया से नहीं बजियो। हमरा घरे है, अहाँ के घरे, हमरा घरे के कोई अबैया अबैया जे हमरा घरे जाइ छी दौड़ल दौड़ल आ कान में हमर माय देखलक। ये तू तो हमरा माय के सबके घरे घरे जाही दौड़ल, जेना अपना घर में पेटे नहीं भरै है। गे हमरा घर में जेहन जेहन बनै है तेहन तो रोजो के घर का में का के घर में लगा एकरा से मुँह। ए दमदर जाओ, हे दमदरा। ये उ मंग मेरा कथी कहत? सब दिना त बहुए के पक्ष लेके दौड़ै है। ये ये हे। ए तो हमरा अंगना में कैला ओकियाइ छै? ए ओते जाय से सिक्का पर न चढ़ा मत। अपना घर वाली के पूछत, तू अपना घर वाली के पूछत, हमरा घर के बिगाड़ देले हो। अरे हमर घर वाली तऽ बड़ चढ़तै तऽ सिक्का पर चढ़तै। हाँ। सिक्का तऽ जाके होबे करै, आ तो अपना घर वाली के तऽ तार पर चढ़बै छै। हम कहाँ जाइ छियै? खबरदार। हाँ, खबरदार। ए, देखबा तो। ए, देखबे तो। ए, देखी ए, नहीं। देखबे तो। ए, देखबा। ए, देखबा तू। परानी मारे झगड़ा करे। नहीं, नहीं, मार करबा, मार करबा। हम कमजोर अपना छी। बहू के समझाब के नहीं समझाबा? तू समझो। ये बहू बहू दुनू के परानी कला के जोर है। कल्ला के जोर। भागे वाला आदमी लेते कोई बहू के बजा छै पूरा। हे, हमरा भाबो के देखो जेन से कह देलको। कथी कलको? हमर बाबा तोरा परिवार के बात सुन के घर में एको गो काम न करैया, सब जने मुंह लगाने है। ये हे हे, आई कुछ भी गाय पर है हाय। गाय है। गाय कि पर। एक नंबर का साढ़िया है, गाय है। ये कहाँ दुना? तेरे जगह पर है। ए, ए, बाल कैसे? ए, हमर माय हम कान से सुनलो के पूछलो हमरा, हमर माय झूठ बजतै? झूठ बजतै पूछता। गेल छलौआ हमरा पुतहु से बतिया के चढ़ा बढ़ा के अलौआ। हाय। आ यहाँ हम कैला चढ़ब? आब गेली अखनका टोला पड़ोसा में घूमि लेली, एहि के मतलब हम एकर पुतहु के चढ़ा देबै? तोरा कहै छियौ केकरो अंगना में नहीं जो। हाँ। नहीं जो। ई कथी ला तो जाते रहै छै? छुछुदुलार होई। कथी ला जाते रहै छै? हाय। गाँव में गाँव में बुढ़ै है। सिखलिए सिखलिए ओकरा, एकरा भाबो के। हाय। न सिखलिया अपना घर वाला के माथा भाजा के क्रिया कहियो त। हम कैला क्यों जाब? देखलो देखलो कि ना? ये दियादनी के त हक न लो रे, दुनू साई बहू मिल के एक बात कह दे जो परिवार के समझाला आए के बाद हमरा घर अंगना में जे देख लेबो तो पंचायती बैठबो दुनू परिवार पर। चल के चल बा चल। हो चल, बाबू, चल, हो चल, बाबू। चल। सनका कोई नाक कटा के धर दी मौगी हमरा। सही बात कहै छलै भैया, दीदी घरे घरे घुमित रही सबके। ओ जई तेहने नहिरा में एकर मताइ है, सबके घर सौंसे गांव में फोड़ने रहै छै। नाम चलै छै घर फोड़बी के अपना घर में करबे करते, दोसरों के घर फोड़ा जाइत रहेगा। दिमाग ना हो तोरा, दिमाग ना हो। दोसर के घर से कोन मतलब हो? हैं? हमरा कोनो मतलब नहीं, अगर कनिया अपने हमर बात मानी तो हम कथी करी? हम तो कहै छली कनिया बुड़बक है, तोरा से लाख गुना बढ़िया कनिया है। जो कर के काम बाहर है कनिया, जा घर में तो बाहर ही सब, बाहर बाहर सब।